आम 30 रुपये किलो लेलहुँ हन। 2 किलो लेलियै, कहलियै दऽ बना लै छियै अचार। कनिको तऽ बनायब, अगर नहि जब बनेबै तऽ फेर भरो साल की खायब? 40 रुपये, 30 रुपये किलो दै के, माय गे माय। आ जहिया होइ है आम तहिया कोइ पूछै नहि है। पिछला बेर तहिना भेल रहै, लेकिन एहि बेर तऽ बाप रे बा, पकलो आम बड्ड महग रहतै कहबै। आम के महीना एलै भैया, जाइ छी ससुरारी। देखते सरोजनी हमरा परतुन खूबे गारी। की खेबै भरि भरि का हम थारी, मजामा जिंदगी काटतैयो। की खेबै भरि भरि का हम थारी, मजामा जिंदगी काटतैयो। रातिमे अन्हर बिहाड़ि आयल छलै, कतेको गाछमे का आम टूटि गेलै। हाँ, उएह बीचके लऽ गेल छलियै तऽ कनिया हमर कहलकै, यौ यौ, एक बोरा कनि हमरा नैहरो दऽ यौ ने। हमरा नैहरामे ओने नहि फड़ल है आम सब, आ कोइ बिछनाहार तऽ है नहि, से बिछोके आनि देतै दूगो टिकला। हाँ, से यहाँ अचार बनेतै, कनि दऽ यौ नैहरा हमर, हमर माय अचार तचार बनेतै। उएह आम लऽ कऽ जा रहल छियै, लऽ कऽ जा रहल छियै। मालदह है, बिज्जू है, कलकतिया है, सब टिकला है। जाइ छियै, देबै साउसके, अचार बनेतै। प्रिया बजे खसबा रे, उठ उठ। की तोरा भेलै? दिन राति सुतनी के बीमारी धैने रहै हा। राति के नींद नहि पूरा होइ छै, दिनो में सुतल रहै छै। कतऽ कने भांग खा लै छै कि भंगियाल रहै छै, दिनो में सुतल रहै छै? आँय? लाइन कटि गेलै ने तऽ नींद नहि भेल, पंखा बंद भऽ गेलै, तऽ गर्मी कते छै। चुप रह। खन दूरा पर तऽ खन असोरा पर, खन कतऽ सुतै छै? आँय? अरे कनिया लगमे समय किया दै छी तू रे? कैला नहि दै छी? हमरा नहि रहऽ दैये, ठेल के भगा दैये। किया नहि रह देतै? सब देखै तऽ जाने। 5 साल शादी बियाह के भऽ गेल, एकोटा पोता पोती अखन तक नहि भेल हँ, जे जेकरा लऽ कऽ हम बैठल रही दूरा दरवाजा पर खेलैती ओकरा। तोरा से पीछू कऽ कऽ जकर जकर शादी बियाह भेलै, सबके धिया पुता भेलै, आ तोरा होबे नहि करे। तऽ हमरा नहि रहऽ दै छै राति के, तऽ हम की करियै से कहने? किया नहि रह देतै? नहि दिन के रहऽ दैये, तें ने हम भागल फिरै छियै, उम्हर से उम्हर सुतै छी। कहाँ कनिया? घर मे छियै। ठीक छै, जाकऽ पूछै छी किया नहि रहऽ दै। जाकऽ पूछै छी। कनिया हे, हे हे, कहाँ छ हे? देखै छ, अते आवाज दै छै, एको बेर हेँ हूँ के जवाब दै है? घुन्नी जकाँ सुतल यऽ, घुंजिन जकाँ सुतल यऽ। है जे ने स्या सुतल आते तू सुतनी छा, उठ ना। हाँ, कथी कर छ? राति भर चोरी करे गेल रहै छ से दिन के नींद अपने। हाँ हाँ, हे एगो बात बताबऽ, छौड़ा के केला ने सुता बैठा दै छ? केला ने तो आबै है? आँय, केला भगा दै छ बाहर कऽ कऽ? बाजऽ ना। आँय, एकरा से पीछू कऽ कऽ सबके शादी बियाह भेलै, सबके बाल बच्चा भेलै, आ ई छोड़बा के बियाह के 5 साल भऽ गेलै, अखन तक एकटा पोता पोती तू हमरा नहि देला। हाँ आँय, कहिया तक एने रहबै? आ छौड़ा के घर से भगा दै छ, जाके दूरा दरवाजा पर सुते है के खरिया पर सुते है। लोग सब देखे है गांव घर के, हमरा पूछे है, चरपटी वाली, की बात छै, कैला यहाँ के बेटा दूरा दरवाजा धइने रहैया? तऽ हम की जवाब दिए? हमरा तऽ कहै छथिन, आ बेटा के कोन व्यवहार है जे ओकरा कहै छथिन एक बेर कुछो आ? छौड़ा की केलकै से? ओकर की से कमी? की से कमी? एते देह महकैत रहै से मन नहि करतै जे घर में बिछाना पर सुते दे। ऊपर से मुंह से बदबू मारि अबैत रहै छै। कहियो नहाय सुनाय छै? तऽ ई बात के सिखेतै? तू ने कहबह। आब ओहने भऽ गेल से तऽ की करबह? बदलि लेबह? कथी छै कोनो? आँय, ओतनी नहि माइये, रात खुनी दारू पी के एले ने तऽ पूरा बिछाना पर उल्टी कऽ देलकै, मुइतो देलकै बिछाना पर। हमही छियै जे बर्दाश्त कऽ के छियै है घरमे। मुइत के देतै? मुइत केना देतै उ? आँय? ई केना जानथिन? हम ना धोलियै ये बर बिछाना? आँय, हम ना सब कुछ करै छी तऽ हम ने जानै छियै। आ कहै छथिन कि सुतै नहि देतै, ओहन मर्दवा के के सुतै देतै से कहथिन तऽ। देख, आब जेहा सेहा तेहा लऽ कऽ तोरा रहऽ पड़तौ। रहऽ के तऽ इएह घरमे। आँय, तऽ कहाँ से हम हीरो के उठा के आनि कऽ दिअ? तू यहाँ ओकरा समझेबह बुझेबह, नीक से कहबह, जे जे कहबह से ओ करतै नहि। अच्छा ठीक है, हम कहबी नहा सुनाबे ला, अच्छा से रहे ला नीक से। अच्छा। हाँ। सर, हमरा पौधा पौधी जल्दी से दाना के हमरा- ठीक छै। मे गीता गे, लो जना पाहुन के आवाज छै। हाँ ये माय। चलो तऽ हे, अब हतो। केम्हर छथिन? एम्हरो नहि छथिन। आय, कहाँ चलि गेलै? आय हो बा, बुझा। की भेल? पाहुन देख के नहि बैसै छी। अरे हम की जाने गेलियै कि यहाँ एतऽ सुतल छियै। मेहमान। मैं गोर लगा। नीके रहू, नीके रहू। ठीक छी ना? हाँ मैं बढ़िया छियै। मुतनी बढ़िया। दाई केना है? फेर गोर लागै छियनि पा। निके रहू, निके रहू। ए मैं ई बात नहि कहथिन, मुतनी मुतनी नहि कहथिन। अरे हमर कनिया के नाम दोसर रखने छियै। अरे बौआ, कहाँ जाइ है? हम नहीं कहै छियै ओकरा, कियाकि माय भेलियै हम। गांव घर के मौगी सब ओकर नाम राखि देलखिन भूतनी की अब कहै जे छौ कहू? कहै छलखिन कुमारि में बच्चा में जे कहै छलखिन कहै छलखिन अब हमर परिवार भेलै ना हम ओकर हाँ, नाम की हाँ। रखलियै से पता छै की हेमा हेमा मालिनी बड़ सुंदर नाम है बड़ नीक छै ना हाँ हाँ बड़ चिक्कन हाय कनिया लोटा में पानी तेल को दो ना हे कहलियै मैं एगो पथिया ला आम लोक आम हाँ आम अरे लोक आम किया लगेलखिन अपा हम कच्चा आम 2 किलो खरीदबे के लिए हम 30 रुपये किलो अचार चीर के देलियै यऽ बुझाओ हिनका कथी जरूरी छलै आम खरीदै के हाँ, जमे बुझै छथिन ओकर बा ई करबे करै छै गाछी हाँ, ई कथी ला खरीद लेलखिन पानि पी ले अरे पाहुन हमरा की पता कि अहाँ एबै अरे राति में नहि अन्हार बिहारि आयल छलै हाँ तऽ सबटा आम गाछ मे का आम टूटि गेलै सबटा टूटि गेलै लेकिन बड़ सुंदर आम सब छ हाँ मालदा मालदह, कलकतिया सब छै। बिज्जू सब है किशुनभोग आ बम्बई ई सब सब है कते गोटगर आम है मालदह कते गोटगर आ तऽ उएह हिनकर बेटी कहलकनि यौ कनि हमरा मायके ये आम दऽ यौ कचका अचार बनेतै अब अहाँ, कन्या हाँ माँ कहलिए जाना जल्दी से चूल्हा पजारि कऽ खाना पीना बना दो ना जाना ये माँ खाना पीना तो बनले दाल भात आलू के चोखा चटनी सब पीसने छियै अच्छे बे छै हाँ जा, जा ओकरे गरम कऽ दह जा ओकरे भुज भाज कऽ दऽ दह ठीक है अबै पर छी पाहुन एलियै हँ नहि हाँ तऽ जाके चलो कोई बात नहीं आम आनि देलकै पाहुन तऽ एकरो चीर कऽ आ धऽ देबै अचार बेसी कऽ बनतै बेसी कऽ बनतै अचार लगाओ लगाओ 80 चुटकी 90 ताल तब देखियौ खैनी के ताल और सब साला साहब काम काज केना चलि रहल छै की कहूँ ई कंपनी तऽ भागि गेलै ने अखन तऽ हम बैसले रहै छी अयो कंपनी नहि भागि गेलै अहाँ नहि ने भागलियै अहाँ छी ने हँ हम तऽ छी अखन तऽ फेर कतहु काम काज करै छी ने नहि काम धाम अखन हम नहि करै छी अपन खेललहुँ आ पड़ल रहलहुँ एकदम अयो तऽ बैसले रहै छियै भरो दिन घर हँ पर हमरा कमी थोड़े यऽ 2 कोठी के गहूम छै आ 2 कोठी चावल छै आ दलिहन सब से छै अरे उ सब तऽ बात ठीके छै उ सब तऽ ठीक छै लेकिन कतहु काम काज करै छै दूगो रुपैआ कमाइ छियै कि नहि कमाइ छियै काजो कऽ के की हेतै कोटामे जते दै छै से कोठी सब हमर भरल रहै छै यो कोटा वाला चाउर गहूम से यहाँ दिन गुजर कटै छियै आ लेकिन कमाई में अहाँके घूम धो लेलक ए पाहुन यहाँ कहियो चार लोया थूक दियो कहीं छोड़बा के दियो चार लोया थूक दे माय के माय ने कमाई है ने खटाई है ने कुछ करे है भरो दिन सुतल रहे एखन चौकी पर तखन बथानी पर जाकऽ कथी ले करियै एकरा हम कुछो समझ में नहीं आबैया नहाय वहाय नहीं है भस्तिका देह महकैत रहे कनिया लोग सब भगा दे है अखन देख एकरा धिया पुता नहीं होले 5 साल बियाह के भऽ गेलै समझाबियौ कनी कहलियै माय ये खाना भऽ गेलै लगा दिया अरे तऽ पूछे की छा लगा दह पाहुन ई खैनी नहीं खाथिन खैनी नहीं खाथिन खाना खाथुन अरे सब खैनी के खैनी के हो जा हम खाना खाइए के आयल छलियै रे बेल बना उठ की जरूरी छलै माय? हैया दै छी माय अरे की जरूरी छलै अरे कतबो खा के एलखिन लेकिन हमरा बतेलखिन तऽ सुखले सुखले तऽ नहि जाय देलहुँ हिनका अरे हम छियन तऽ पूछे छियन खाय पिए दे बुझा के ई कुर्सी लाबै के की जरूरी कुर्सी सब हटाबो जब दऽ देने छथिन तऽ अते लाउ अते लाउ हम बैठ जाइ छी अते प्रिया ला प्रिया ला जल्दी ला बैठ बैठ तोर ई भला के नहि तऽ प्रिया सबके की जरूरी छै नहि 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 नीचा मे केना घर बैसबै के पाहुना कुटुम्ब भेलखिन आ तब कहै छथिन एहन सब बात धुर जाउ तू राखो एह हिनका जते जे मानल नया नया कुटुम्ब रहै छै नया पाहुन परख रहै छै तकरा ने कुर्सी टेबुल लगा के देलक आँय आब 5 साल भेल हमरो बियाह के ताहिसँ की ताहिसँ की आइए कनिया खाइ लए अहाँ देलियै आ कनिटा के अचार नहि भऽ धऽ दै लए आइए माय नहि कहाँ अचार केना दिए पाहुन के खाइ ला है नवका के कहै है दै लए हाँ, जाके दहो ना मटकुरी में से पुरना अचार मटकुरी में के अचार पाहुन के दिया खाइ ला उ त कतेक दिन के उघारे पुघारे उन्हाई त धोली उ वाला अचार केना दिए पाहुन के खाइ मटकुरी में रखल छै ना हाँ, मटकुरी में हम सब रखल 4 साल 5 साल अचार खाइ छी राख दह जा ठीक है दै छियै कते दिन के भो गेलै कहाना केहन छै पाहुन खाना बनल कनिए बनाबै छै हमरा सबके चूल्हिला कहाँ बैठो है से ना नहि नहि सकै छी। भोजन भात बढ़िआँ बनबै छै बढ़िआँ बनबै छै सब कुछ तऽ बड़ बढ़िआँ बड़ सुन्दर लेकिन नहि कहै छी नाति नातिन तऽ भऽ गेल एकटा पोते पोती नहि भेल से पोते ओह। पोती ले तू ओह कथी दै छथिन अरे अचार या अचार पाहुन। छै अचार देखथु ना खा के बड़ा नीक कहलखिन पुरना अचार छै अरे हाँ पाहुन जते पुरान रहे ओते ओहिमे स्वाद ज्यादा रहै छै बेसी ओ। स्वाद रहै छै छै कि नहि स्वादगर आँय छै ना अरे नीक लगैत रहे पुरना तेसाल अचार सब नीक लगैत रहे हे पेट किया हड़बड़ाए लगले। नहि। हँसै छियै? कैला हँसै छ? तोरा दाँत भऽ गेल बा? कि नहीं देखल कि नहीं, पाउन के हे पाइ दे देलकै के दैया के अरे दैया। तऽ हमहूँ सुनलियै तऽ हम कहाँ हँसलियै? एना जे हँसै छौ तऽ लाज भऽ जेतै, खेबो करतै। हमरा बर्दाश्त नहीं होया हंसी से, खाते खाते भू कऽ देलखिन पाहुन। चुप रह। केना कऽ कऽ हँसै छै? पाहुन लऽ जाइयो गेल होथिन, बुझऽ तऽ खेतै कि नहि खेतै। अहाँ पाहुन, अरे खा खा, अहाँ कोइ दिक्कत नहि। ओनाहिते ओ हँसैत रहै छै, ओनाहिते हँसैत रहै छै। की भेलन? कुछ आनि दियन? अच्छा, दालि लाबि दियन, दालि दालि। कहलियन मैं की? अचार में कोई दिक्कत छै? अचार में दिक्कत? हाँ। ना, अचार में किया दिक्कत होतै? हम कहै छियै ने, अरे जखनी से अचार खेलियै तखनते से पेट हड़बड़ा रहल यऽ। नहि पाहुन, अचार में दिक्कत भइए नहि सकैया अगर नहि विश्व बुझै बुझैके बात कोशिश करथिन ने। हमरा आइ तरी गैस्ट्रिंग के प्रॉब्लम नहि छै, आइ तरीक हमरा गैस बनबे नहि कयल, आ जखनी से अचार खेलियै, अचार के स्वादो टेस्टियो अलग लगलै। अलग लगलै? हँ। एहन तऽ नहि होइके चाही। देखथिन, नहि विश्वास होइ तऽ कनि खा के देखथिन। खुशबू तऽ नीके छै। ई कहै छथिन तऽ हम खा कऽ देखै छियै, देखै छियै खा कऽ। देखथिन ने, देखथिन ने, कहथिन जमे। अचार में किया खराबी भऽ जेतै? अचार में किया खराबी भऽ जेतै? ना, अचार तऽ कतऽ चिकन खेबो केलियै, स्वादो कते नीक है। कहाँ कुछ भेलै? तरीके हम अचार खाए तो पेट हड़बड़ाने लगा आ सोझे बम फटक्का जका एकदम पदाया, आ हमर साउस खा रहा है तो कुछ नहीं हो रहा है इसको। हँसै छी किया? हमर सासो पैद के भाग गया आय। तोरा दाँत के ने, हाँ, दाँत फाड़ै छ? केना यहाँ पाइ देलियै ये? चुप रह। हे कनिया, हे कनिया, हे सुनै छ हमर बात? कहती ना। सही में अचार जेना गड़बड़ छै कुछ अचार में की की? गड़बड़ छै ना गे? अचार खाइते मात्र अचार अचार में गड़बड़ नहीं छै रे, तो हिनका में गड़बड़ छै। दमाद अरे। केना पाइ देलखिन, लाज शरम नहीं भेलै ने? चुप रहू ना, चुप रहू ना। अचार खाइते मात्र पेट हड़बड़ा देला हमरा, केना ने केना। अहाँके पेट हड़बड़ा गेला? ये कहियो ने भोरे से खैले से गैस भरल के my के my my ने पात पात के घिना देलकै। देखिए, अचार में कथी है, कथी से सब पऽ दै छी? आँय, देखिए कथी है, हम खा के देखै छी केना हमरा कथी होइ है के। आँय। खाइए खाइए, कनि हमरो दे खाली कनि। अहाँ नहि खाउ। खाइए, जैसे हम अब बुढ़िया पौधे हैं वैसा ही आप भी पा दिएगा। ऐसा हो ही नहीं सकता है। हाँ, तो खा के देखिए। हम कहते हैं ना, अचार में गड़बड़ी है। किछु गड़बड़ी है। किछु गड़बड़ नहीं। आ जब पदवास लगेगा तो अन्य जाकर पा दिएगा, इन्हें खाते कला में पा दीजिएगा, नहीं तो हमको घोटे वो नहीं करेगा खाना। बात करता है। बुझिए केहन है सरोजनी जी, बुझिए हमको थारे this गैर घुमा के पाई दिया। आय। अरे अरे, छूट गेलै ना, छूट गेलै ना यौ पाहुन। यौ पाहुन, हवा से लौट गेलै यौ। अरे, घर में सबके की भऽ गेलै? बुझिए। गेतैया गेतैया, हे कनिया, हे एना कैला होय है? अचार खाइते मात्र सबके बीमारी किया भऽ गेलै? एक जने गेलै। के माय के। दूर से तऽ वहाँ हमरा कहै छी जे लाज नहि हमरा लगैया। ठुमकबै छी, हमरा हमरा तऽ बेटा ठुमकबै या छी। दामाद के आगू पद छै। अरे बाप रे बाप रे बाप रे। रोगियो ने बताइयो के कथी छलै, मुँहे पर पाद छिया। चुप मन सा मर्दबा, चुप मन खा जाने तन ओ अपने पात के घिनेने है आ हमरा कहैया। हमको नहीं घोटाया खाना, नहीं घोटाया खाना। रुको, रुको ना। क्या बताए, क्या बताए आज तक हमको ऐसा बीमारी नहीं था, नहीं था। की भेल माय? यहाँ पे अचार खाते मात्र। माय पादू पहिले उनी पादू सुनो पहिले। ना पहिले। हाँ जाके पहिले अरे, पादू। सुनो ना, नहीं होता है, अब कुछ नहीं होता है। हाँ कहलियो हाँ अचार खाए से पहले सब गोटे ठीक छलिए। हाँ। अचार खाइते मात्र सब भराक भराक ढनाक ढनाक मारे है। हाँ। आहे की हाँ कहलियो हाँ अचार जब बनबैत रहियै हाँ तऽ जरलहिया बुढ़िया आयल रहै। हमरा कहने रहै हमरा सब मंगलकै अचार, हाँ। ओकरा नहि देलियै। हम्म। कहीं वएह नजर गुजर नहि लगा देलकै अचार में। नहि हमरा। हाँ, कहा कि डाइन छलै ओ, मरैत मरैत हमर अचार में नजर लगा कऽ गेल। गेल। की करथिन? कथी करथिन? की करबै? हाँ। बाबा से देखेबै। हाँ बाबा से। अरे बाप रे बाप। की भेलो माय? कहलियो हाँ। माय ओतऽ केना पौधे छथिन? तोरा ओतऽ केना पौधे छथिन? हम तऽ कहलियै ई पौधे छथिन। माय गे माय, अरे बाप रे बाप रे बाप रे। पहिले कहलियो तऽ मतलब नहाय सोनाय नहि छलै। अरे जो अब ओहि बाबा के बजौने ला, कनी बाबा के बजौने ला। हाँ। देखेबै घर में की भेलै नहि भेलै। जो जो जल्दी। ठीक छै, हम बजिए नहि आबै छी माय। आ जो ना गदे गदैया। अरे माय, अरे हाय, जाओ ना ओन्ने जाकर पादू गना। मैं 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 हम छियनि कथी कनिक शरम करथिन ना, जमे बाबू छै हुनकर। पीछे में आ छलखिन, हमरा नहि देखिया देलकै गदैया। बुझक बुझक, हाँ ई कलयुग के साउस के देखा जमे के आगे में कना। ओ हाय गाय, ओन्ने घुमा के पादू गना। ओ अहाँ छलियै? हमरे मुंह पर आबि के पा दैया, हमरे मुंह पर आबि के पा दैया। कुछो बुझक पते नहि चलै पाहुन। शरीर है, बहुत शरीर है। अरे बाप रे बाप। कते ने गैस निकलले पेट से कि लहा लोट के देलो हमरा। My गे my. यौ पाहुन, हट करहु, हट करहु। कम दे हमरा तऽ बेसी नहि छूटैया। हमरा से दूरे रहू सब गोटे, हमरा से दूरे माय, रहू। ये my, ये my. हाँ, कनिया my. हमरा से दूरे रह। नहीं ये my, नहीं तो हम मर जाब। अरे में बैठे दे my. भाग तू। बैठे दे। बाहो बाबू मरला है। कहाँ है? अरे किधर है, किधर है? इधर है। छै बाबा। इधर है बाबा, इधर है। आया आ, बाबा की जय। जय जय। बाबा की अरे जय। इधर हो, अरे अपन इधर बाबा हो। छथिन। बदमाश बाबा की जय। बदमाश बाबा की जय। बाबा पहिले तऽ कोनो कम छलै? ई छोरा लगलखिन, अपने के घिनाबऽ लगलखिन। अरे घबराओ नहीं, घबराओ, ये मेरा सिग्नल था, सिग्नल था, सबको ठीक हो जाए। देखो ये तऽ ये नहि के सब सिग्नल दऽ रहल छै। 25 साल पुराना हो, 50 साल पुराना हो, 100 साल पुराना हो, हाँ कोई भी बदमाश हो, ठीक हो जाएगा। अच्छा, सबसे ज्यादा समस्या किनको है? इनको है। इनको है। एक काम कीजिए, इतना मोटका रस्सा मंगाइए। इतना मोट के रस्सा की करेगा? रस्सा मंगाइए आ इनके दोनों टांग में रस्सा बांध करके यहाँ पर लटकाइए। अरे भाई, यहाँ पर लटकाइए। ओतऽ कथी ला लटकेबै बाबा? आँय, एहि बनेरी में किया लटकेबै यहाँ? अच्छा बताते हैं, साबुन है? हाँ। साबुन का घोल बनाइए, कैला? इसको लटकाइए। और ये पाइप देखते हैं ना? हाँ, इस पाइप को हम भिजवाड़ा में डालेंगे, हाँ, और उसमें साबुन का घोल डालेंगे और जैसे ही डालेंगे इसका जो पिछवाड़ा का नली है वो बिल्कुल साफ हो जाए। हाय बाप के यलुआ, यहाँ तऽ तेरो गई तऽ हमरा कह देब। आँय, उ पाइप हमरा गाय में कथी ला डालबै यौ? कथी ला डालबै? हमरा नहि आय, सफैया। आय। यौ बाबा। अरे डॉक्टर तुम है कि डॉक्टर हम है? हम है ना। हमको नहीं सफैया कराना है। नहीं करवाना। नहीं कराना है। अंदर में गैस्ट्रिक हो जाएगा, कैंसर हो जाएगा, मलेरिया हो जाएगा, मर फलेरिया जाएंगे हो जाएगा। मर जाएंगे भाषाहित, मर लेकिन ऐसा अच्छा, हम और कर्म किसको नहीं है? करेंगे, नहीं और करेंगे। किस किसको है? हमको क्या सोचा रहा है? अरे पेट टाइट लगता है, पेट टाइट लगता है, पता नहीं है। एक काम कीजिए, इसको छोड़िए, इससे ज्यादा जकड़ा हुआ बीमारी इसको है। हाँ, लीजिए सफैया। ए, अब माल जाल में नहीं सफैया सफैया कर रहे हैं। रुक जाओ। करिए आपको जितना कस के करना है। रुक जाओ। पानी दियो, दियौ। रुक जा, अब पानी ले, पानी ला लो। साबुन दियौ, साबुन दियौ सरोजनी जी। साबुन का जरूरत साबुन दियौ। नहीं है। साबुन का जरूरत नहीं है। एकरा ठीक भऽ जेतै तब हम साला साहब, अहाँके पहिले ठीक भऽ जायत ना, एक तब मिनट हम अपनो रुकिए। करवा लेबै। कस के पकड़िए, कस के पकड़िए। कस के पकड़े हैं, कस के पकड़े हैं। डालिए। हवा निकला, हवा निकला। नहीं निकल रहा है। जखरिया के है, जखरिया के है साला साहब। टाइट है। ठहरो, ठहरो, अब ये नहीं, अभी और हवा चलेगा। और निकल गया। साला साहब, निकल गया। केहन बुझाइया? पेट हल्लुक बुझाइया? हो ये कौन बीमारी घर में सबके लगलै गे? आ सब त सब ई बाबो तेहने एलैया। जानो ओनी, जानो हमरा लंग से हटो ना। हमरा नहि करबै के, ए, हमरा नहि पाइप डलबै के। ए, की हाल समाचार? ए, पदना बाबा आयल छै, की करे एतऽ? ओ, साला की हाल साहब। समाचार? और साला सब बढ़िआँ साहब। ना? क्या गोर लगै हाल- छी। आई। है के नहि एलो साला घर हगना कहाँ के? आइयो है साला दियौ ना साहब। चूल्हा पिया के। बात यहाँ दियौ। छै, देखियौ। है भैया, हटा। कहाँ गेलै ये भौजी? तुमको भी बीमारी अरे है। पदना बाबा, हमरा नहि कोनो बीमारी। तू कथी करेला न ए भौजी? बाप की हलवा, उधर जाओ तो ऊ पा दे, इधर आओ देखो, तो ई पा दे। हमको डिस्टर्ब मत करो। हट, गेल यहाँ से, हट। हे, पेट में माँ। गड़बड़ी भऽ गेलक ने। ला तो तू अपने से खाना लाता, सबके सनक त नहीं गेल। बहिनी, सबके सबके बीमारी धऽ लेलकै हन पदनी हगनी वाला। अरे तो हम इसीलिए लाया है। अखन छठ दिवाली एले ना, बम फटाका पहिले फूटि रहल है। अरे बच्चा, तो हम इसी के लिए आया है। मेरा नाम पदवास बाबा है। और ऐसा ऐसा कितना पेशेंट को हम ठीक किए। देखो, अगर तुमको नहीं होता है तो इन्फेक्शन होता है, तुमको भी फैल सकता है। बाप के अलुआ फैल सकता है, हैं? गैस का बीमारी सबको हो रखा है, इन्फेक्शन कह रहे, बता रहे हैं। सबका ठीक हो जाएगा एक मिनट में। एक मिनट में हाँ, ठीक। सबका ठीक हो, सबका गैस यानी का तुम- शिकायत हो गया है। तुम ठीक कर देगा? हाँ, ठीक कर देगा। करके क्या नहीं दिखाओ। ठीक कर देगा? क्या करके है? दिखाओ। बात यहाँ छै, ई अचार जखनी से खेलौं हन, सब गोटा तखनी से यौ एकदम धान। जीजाजी, ई अचार बहुत पुराना छै, बहुत पुराना। ई उघार तुघार छेलै। ई खेबै तऽ ओनाहिते ने पदबै, हगबै, मुतबै यौ, हैं? ये बउआ त गैस केना ठीक होते रे छौरा? एकर उपाय है हमरा पास। सामने हम तेरे पास सबके उपाय है। लीवर कमजोर भऽ जेतौ ई खेबही एना तऽ, हैं? कथी है उपाय एकर? ए, कहलियै ने, बाबा उघारे हम है छलै। कि तुम है बाबा रे बाबा? एक हम नंबर के ठकहर छै। ए। ई ढोंगी बनि के अथी कर छै। हैं? सबके अखन ते हम ठीक करवा दै छै। आँय? ओ भैया, ई एगो हजमुला के गोटी खा। अरे और रिएक्शन कर जाएगा, कुछो नहीं रिएक्शन रिएक्शन, करेगा। लिया, खाओ पाहुन। सबके हाजमोला। एक मिनट में ठीक हो जेतै। हाजमुला खाओ, लिया। हाजमोला खाओ, खाना हजम करो। सब हजम भऽ जायत, लिया। यो बौआ, यो। लिया, ये खाओ। लोग हमरो दो। बाबा हगना। अरे बेटा, ऐसे ठीक भऽ जेतै? हाँ, पक्का ठीक भऽ जेतौ। ठा है, ठा एगो ठा तूहो खा। ठा ठा। बाप रे, पदमास बाबा की जय, पदमास बाबा की जय। उठाइए। बुझिए ता। पीजिए, चलिए निकलिए। आज के बाद कहियो आपको हगनाई मुतनाई नहीं बाहर सुनाई देगा। चलिए निकलिए। देखिए तो ठीक हो गया, गुरगुरा नहीं ना रहा। अरे बा अकर बकर जो खाइएगा तो गैसे अरे का बा। शिकायत ना सबका होगा, हैं? की सब खा लेने छलियै अहाँ सब? हमर पेट तऽ पूरा हल्लुक बुझाइ है। हमरो। देखिए, एक बेर कूद के, कूद के पादि के देखै छियै। अरे नहीं पता, सबके लीवर कमजोर भऽ गेल छै। ना, अकर बकर आब खाइ नहि छै पता अहाँ है। सब। एक आब बार नहि हम पता चेक है। कऽ के देखियै। हमको भी चेक कर दे। सबके चेक मशीन ला दू, चेक करवा करवा के। हगा जेता, हगा जेतै। ला पाहुना अचार कनिया। हाँ। सबसे पहिले अचार के फेंकाबऽ। फेकू अचार। फेंकाबऽ, नहि खेबै एहन अचार, महकला खराब अचार। ठीक है। एकरे कारण अते भेलैया, एकरे कारण। हाँ, सबसे कारण छै कन अचार, अचारे में गड़बड़ी छलै। हाँ, उघार पुघार राखने रहै छथिन, कते साल के पुराना छै नहि छै। हाँ, कोन कीड़ा गेलै, कोन मकोड़ा गेलै, की भेलै नहि भेलै, कोइ देखलखिन, कोइ नहि देखलखिन। आ उएह खेलासँ की होइ छै तऽ रिएक्शन कऽ दै छै। जेनाकि आइ भेलै। दर्शक बन्धु, अपने सबके कहै छी, खाय पियैवला चीज कोनो सामान होइए तऽ ओकरा झाँपि पोति के राखल करू। झाँपि पोति के नहि राखबै, उघारे राखबै, आ ओ खेलासँ एनाहिते बेमारी भऽ जायत, जेनाकि हमरा सबके घर।